मिथिला। हम अनंत झा फेरसँ अहाँ सबके एक बेर स्वागत करै छी अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल, जकर नाम अछि नेक्स्ट जेन कंप्यूटर एकेडमी। आजुक विषय अछि कंप्यूटर नंबर सिस्टम। बहुत रास प्रतियोगिता परीक्षामे कंप्यूटर नंबर सिस्टमसँ बहुत रास क्वेश्चन आबैत रहै छै। तऽ 16 लेलियै तऽ एहिमे 1, 18 लेलियै 1, हमसब 16 लेलियै तऽ 1, 8 लेलियै तऽ 1, 4 लेलियै तऽ 1। आब ई 2 आओर 1 तऽ हमसब नहि लेलियै, ताहि दुआरे एहिमे लिख देबै 0, इहोमे लिख देबै 0। आब ई बदलि गेलै हमर बैनरी संख्यामे, तऽ एहिके बदलामे 28 के बदलामे हमसब लिख देबै 0 0 1 1 1। आओर एकर बेस वैल्यू की होइ छै? 2 होइ छै, तऽ एकरा घेर कऽ हमसब 2 लिख देबै। ई भऽ गेलै एकर